गोर लगै छी अपना सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब जितियाके दोसर भागके कथा दऽ रहल छी अपने सबके। मड़ुआ माछके नहाय खायके दिनके ई कथा अइ। नहाय खाय जे छी ताहि दिन मड़ुआ माछ खाइ छी, ताहि दिनके कथा अइ ई। मड़ुआ माछ सबके जे लोक बड्ड निकृष्ट बुझैए, बड्ड घिन लोकके लगै छै। जहने मड़ुआ माछके नाम लै छै लोक, मड़ुआके जाँतके लोक धो धो कऽ, मड़ुआ जहाँ पीसल रहै छै सबके धो कऽ लोक हटा दैए। सूपमे लागल रहैए, लोक धो कऽ हटा दैए। माछके लोक कहै छै भक, मछाह मछाह छै, भगू भगू भगू, कहाँसँ पोठी माछ जकाँ गन्हाइ जाइ जाइ छै, कहाँसँ मछुआ मड़ुआ माछ सब हटि, हटो हटो ओकरा। हिनका सबके जे छनि मृतभुवनमे बड्ड होइ छनि अपमान, कोनो मान नहि होइ छनि। कहुनाकऽ बुझै गरीब लोक मड़ुआ रोटी खाइ छै, ओना मड़ुआ रोटी नहि लोक खाइ छै। घेराके तरकारीके लोक बड्ड अपमान करै छै, जे कोनो पाबनि तिहारमे घेरा नहि खइहे, नूनीके साग नहि खइहे। नूनीके सागके अशुद्ध मानै छै, ओहिमे केश रहै छै, अशुद्ध मानै छै। नूनीके सागके बड्ड अपमान होइए। झिङ्गुनियोके ओहने अपमान, झिङ्गुनियोके तरकारी कोनो भोज भातमे नहि होइए। आब ईसब बहुत अपमानित छथि। अपनामे बतियाइ छथि कि हमसब मृतभुवन छोड़िकऽ चलि जायब, आब हमरा सबके भगवान किए जन्म देलक, हमरा जखन कोनो केओ वैल्यूए नहि दैए, कोनो केओ पूछैए नहि, कोनो केओ करैए नहि। ओकरा लोक छोड़ि दैए, जहन जरूरत पड़त तऽ पूछत नहि, तऽ जरूरतो हमसब कहाँ पड़ै छियै। कहै छै मड़ुआके रोटी खाइ छै तऽ कर्रा पड़ि जाइ छै, खून सोखि लै छै, तऽ हमरा कथी लए भगवान जन्म देलक, हमसब चलिए जायब मृतभुवन। हुनका सबके बड्ड अपमान होइ छनि, बड्ड अपमान होइ छनि। नहाय खायके ई कथा अइ, बड्ड अपमान होइ छनि। ओ जाइ छथिन, जाइ छथिन, मड़ुआ रूसल जाइ छथिन। जितवाहन स्वर्गसँ उतरलखिन हँ, कहै छथिन जा अहाँ कहाँ जाइ छी? कहलखिन हँ कि हमरा सबके मृतभुवनमे बड्ड अपमान होइए, जाँतमे जे पीसल रहै छै, लागल रहै छै, तकरा लोक धो धो कऽ फेक दैए, पानिओमे हमसब नहि रहि सकै छी, सूपमे लागल रहै छै तकरो निचोड़ि कऽ धो कऽ पोछि कऽ फेक दैए, हमरा सबके केओ वैल्यू नहि दैए। पाबनि तिहार अइ तऽ कहै छै बाप रे बाप मड़ुआ आबि गेल, मड़ुआ आबि गेल। कतहु गहूँममे रहै छै तऽ बीछिकऽ फेक दैए। हमरा सबके बड्ड अपमानित होइए, कथी लए भगवान हमरा सबके जन्म देलथि मृतभुवनमे, बड्ड अपमानित होइ छी, हमरा सबके अपमान बड्ड होइए, ताहि दुआरे हमसब जाइ छी। कहलखिन अहाँ अहाँ नहि जाउ, हमर जे व्रत करत, जितिया व्रत, जितपुत्रिका व्रत जे करत, जितवाहनके जे व्रत करत, जे पुत्रदायिनी व्रत जे करत, हमर जे व्रत करत, ओहिमे नहाय खायके अहाँके रोटी अवश्य खायत। जे नहि खायत अहाँके रोटी, हुनका फल नहि भेटतनि। अहाँ चलू मृतभुवनमे, हमर व्रतमे अहाँके खोजि खोजिकऽ लायत, खोजि खोजिकऽ ताकत। अहाँ चलू चलू, अहाँ किए भागल जाइ छी, अहाँ चलू चलू। हुनका मना तना कऽ लेलथि हँ, जितवाहन मृतभुवनमे धयलथि हँ। आब पोठी माछके लोक कहै छै पोठी माछ जकाँ गन्हाइ छै, भगो एकरा, कहाँसँ ई माछ चलि आयल, बाप रे बाप, महकैए मारे, गन्हाइए, बिसाइन गन्हाइए। माछके कतहु गुजारा नहि, ओ एम्हर जाइ छथि, ओम्हर जाइ छथि, ओम्हर जाइ छथि। जहन जरूरत लगै छै तऽ जीके स्वाद लए लोक खा ले, तखने मछाइन महकै छै, मछाइन महकै छनि। हुनका सब सबतरि अपमाने होइ छनि। माछ पोठी भागल जाइ छथिन। ओम्हरसँ जितवाहन अबै छथिन, कहै छथिन अहाँ कहाँ भागल जाइ छी? कहै छथिन हमरा लोक खाय लए जीके स्वाद लए खा लैए कहियो पर कहियो, पोठी माछ ओहिना तीत होइ छै, हमरा बड्ड अपमानित होइए, हमरा सबके किए लोक जन्म देलक मृतभुवनमे, हमरा लोक बड्ड अपमान करैए, हम जाइ छी एहिठमनसँ। कहलखिन अहाँ नहि जाउ, हमर जे व्रत करत, जितिया व्रत, पुत्रदायिनी व्रत, जितिया पुत्रदायिनी व्रत छै, जिउत पुत्रिका व्रत छै, जे हमर ई व्रत करत ताहिमे नहाय खायके दिन ई पोठी माछ रान्हिकऽ आ तब लोक लोकके बाँटत आ खायत। पोठी माछ मड़ुआके रोटी नहि जे खायत तऽ हुनका फल नहि भेटतनि। नहाय खायके, नहाय खायके दिन सभचीज खायके चाही। नहाय खायके दिन जे लोक कहै छै ए हम बड्ड पवित्रसँ करै छी, जे सनातनीसँ भऽ आयल छै, जे हजारो हजारो वर्ष भऽ आयल छै मड़ुआ माछ रोटी जे खायवला छथिन, जे वैष्णव छथिन से नहि खेथिन, आ जे खायवला छथिन तिनका अहाँ किए रोकै छियै जे नहि खाउ? नहाय खायके दिन ई लोक खाइ छै। हमरा अहाँके खायत मड़ुआके मा मड़ुआके रोटी आ माछ जरूर खायत। अहाँ चलू चलू। हुनका मना तना कऽ लेलखिन मृतभुवनमे। एम्हर देखै छथिन घेरा भागल जा रहल छथिन। घेराके रोकि कऽ कहै छथिन अहाँ किए भागल जाइ छी? कहलखिन कि जे हमरा पाबनि तिहार जे होइए तऽ कहैए बा घेराके तरकारी अशुद्ध होइ छै, ओना लोक खाइए आ नहि भोजमे नहि भातमे, कहै छै अशुद्ध होइ छै, जाइ छी हम ताहि दुआरे मृतभुवन छोड़िकऽ हम भागल जाइ छी। हमरा किए लोक मृतभुवनमे जन्म देलक जे हमरा एना लोक अपमानित करैए? कहलखिन नहि नहि, अहाँके केओ नहि अपमानित करत, हमर जे व्रत हैत जितियाके व्रत, तऽ घेरेके पातपर खरी तेल चढ़त आ घेरेके पातपर चूड़ा दही चढ़त। खीरा चढ़ात घेरेके पातपर, ई कोनो नियम नहि अइ। आ जहिया व्रत तोड़त तऽ घेरेके तरकारी लोक खाइए, झिङ्गुनीके तरकारी खाइए, नहा खाके लोक घेराके तरकारी खाइए। अशुद्ध नहि छी, चलू अहाँके मृत्यु भुवनमे वास अइ। हुनका लऽ एलखिन हँ। नूनीके साग कनिते भागल जा रहल छथिन। कहै छथिन नूनी अहाँ कतऽ भागल जाइ छी? कहलखिन हम अशुद्ध छी, पयर लागि कऽ सभतरि उपजै छी, केश पड़ै छी ओहिमे, हमरा केओ नहि खाइए, केओ नहि पुछैए, एहि सागके केओ पुछबे नहि करै छै। कहै छै भक, नूनी जकाँ छै, नुनियायल छै, हमरा केओ नहि पुछैए, ताहि दुआरे हम बड्ड कनै छी। हमरा मृत्यु भुवनमे लोक किए जन्म देलक, किए हमरा बजेलक? हम भागल जाइ छी, हम मृत्यु भुवनमे नहि रहब। हम किए रहब मृत्यु भुवनमे? हमरा केओ जहन पुछबे नहि करत तऽ हम किए रहब मृत्यु भुवनमे? जितवाहन कहलखिन अहाँ नहि जाउ भागल, जाहि दिन हमर व्रत हैत ओहिके नहाय खायके अहाँके साग लोक खायत, नहि खायत तऽ हुनका फल नहि भेटतनि। नूनीके साग खाहीके चाही। आ बस से केश झाड़ि कऽ हुनका हटा कऽ रान्हि कऽ आ एक गोटा बनबैए तऽ सभके कनि कनि लोक नूनीके साग दैए, एहिमे बैन बाँटि कऽ लोक खाइए। अहाँ चलू, हमर जे व्रत हैत ताहिमे नूनीके साग लोक खेबे करत नियमसँ, नहि खायत तऽ हुनका नहाय खायके फल नहि भेटतनि। अहाँ नहि रुसू, चलू हम अहाँके कहि रहल छी, हम जितवाहन छी, हम वरदान दै छी जे हमर जे व्रत हैत नहाय खायके दिन मड़ुआ माछ घेराके झिङ्गुनीके तरकारी नूनीके साग ई सब लोक खायत, सब बाँटि बाँटि कऽ खायत आ तब हुनकर व्रत हेतनि सफल नहाही खायके दिन। तऽ ई व्रतमे नूनीके साग मड़ुआ माछ घेराके तरकारी घेराके पातपर लोक चढ़बैए, जरूर खाइए। नहाय खायके कथा छलए। अपने सब ई दोसर भागके जितियाके कथा छलए। अपने सब ई जरूर सुनब आ ई जरूर करब। आ ई शनिके व्रत अइ, झूठेके कहैए रविके व्रत नहि अइ। व्रत करब तऽ व्रत भङ्गू भऽ जायत, रविके व्रत नहि करब व्रत खण्डित भऽ जायत अहाँके। शनिके व्रत करब, ई शनिके जितियाके उपास छै, शनिके जरूर करब व्रत। ई कथामे एतबे छलए, ई वीडियोमे एतबे छलए। अपने सबके मड़ुआ माछक कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, जरूर लाइक करबै आ हमरा लाइक करबै आ कहबै मैसेज द्वारा जरूर। हमरा सुनै छी तऽ कनि नीक लगैए अपने सबके भाषा, अपने सबके बात अपने सब जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।